सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आइ हम बनेलहुँ हँ नारियलके लड्डू। तऽ आउ देखियौ नारियलके लड्डू केना बनै छै। एहिके लेल हमरा सामान चाही। एकटा नारियल लेलहुँ हँ, खोआ, नारियलके भुस्सी, चीनी, इलायची आ दूध। नारियलके फोड़ि कऽ हम छोट छोट पीस बना लेलहुँ हँ, टुकड़ा कऽ लेलहुँ। आब एकरा पीस लेलहुँ, दूध दऽ कऽ मिक्सीमे पीस देलियै। पीस कऽ एम्हर लोहिया चढ़ा लेने छी। लोहिया गरम भऽ गेल हँ, एहिमे दऽ दै छियै। आब एकरा चलेबै कनी काल। बनैमे कनी टाइम लगै छै, आधा घंटा 40 मिनट करीब लगै छै। टाइम टाइम लागत, धीरे धीरे बनायब। आ भूजै छी एकरा। आ भूजै कालमे दूध देबै, दूध दऽ कऽ चलेबै। दूध दऽ कऽ जरतै दूध जाबे ताबे तक धीरे धीरे कनि कनि काल पर चलबऽ पड़तै, तेँ समय लगै छै एहिमे। एक पैकेट दूध काटि कऽ दऽ देलियैए। आब एकरा चलायब धीरे धीरे कनि कनि काल पर। ताबे अहाँ दोसरो किछु काज कऽ सकै छी आ कनि मनि एकरा चलबैत रहब। ई टाइमवला चीज छै, झटपट नहि होइवला चीज छै, लेकिन खायमे बड्ड नीक लगै छै। धियापुता खूब पसन्द करै छै। दूध जाबे जरत ताबे तक एकरा चलबऽ पड़त। आँच कनि बीच बीचमे तेज कम करैत रहब। आब हमर एहन भेल हँ, करीब करीब दूध जरि गेलैए। तऽ आब हम एहिमे खोआ देबै। 200 ग्राम खोआ हम बाजारेसँ मंगा कऽ रखने छी। आब खोआ खसा देबै हम। खोआ दऽ देलियैए। आब एकरो चलेबै कनि, आओर जहन एकदम नीकसँ रुख भऽ जेतै तहन एहिमे चीनी देबै। ताबे कने चलेबै 5 मिनट खोआ देलाके बादो, ताकि नीकसँ सुखा जायत। तहन आब गोल गोल बन्हैमे नीक होइ छै, नहि तऽ अगर कने ढील रहत तऽ तहन थारीमे कऽ पौर लेब तऽ ओ पीस जेना काटि लेब तऽ कलाकन्द जेना देखैमे लगै छै। आ लड्डू बनबैके लेल खूब नीकसँ दूध सुखा दियौ। आब सुखा गेलै तऽ हम चीनी देलियैए। चीनियो दऽ कऽ 2 मिनट तक चलाबऽ पड़तै। तकर बाद एकदमसँ जहन पानि खतम भऽ जायत तखन एकरा उतारब हम एहिपरसँ आ ठण्डा होबऽ देबै। गर्मीमे लड्डू नहि बनायब। जहन कनि ठण्डा भऽ, आब हम इलायची खसा रहल छी। इलायची बुकि कऽ रखने छलहुँ हँ 10 दाना। इलायचीसँ गमक होइ छै, ताहि दुआरे नीक लगै छै। आब भऽ गेल आ ठण्डा होबऽ देलियै। ठण्डा भऽ गेल तहन आब हाथ लऽ कऽ गोल गोल एकरा हाथसँ दबा दबा कऽ गोल कऽ लेब। आ नारियलके भूसी जे रखने छी ओहिमे कनिक लपेट देबै तऽ देखैयोमे नीक लगै छै आ कनि हाथसँ उठा कऽ खायमे बढ़िआँ, देखैमे बढ़िआँ, स्वादो बढ़िआँ। ई सभटा गोल गोल कऽ कऽ एहिमे लपेट लपेट कऽ रखने जायब। आब हम सभटा लपेट कऽ बना लेलहुँ हँ। बनि कऽ तैयार अछि। अहूँ सभ खइयौ। धन्यवाद।